एक संगे दू दू गो संकट आबि गेल हन। देखने हेबै अपना सब सोशल मीडिया पर जे प्रणव झा द्वारा आइ हमरा लीगल नोटिस भेजल गेलै हन और ओहिमे हमरा पर 15 लाख रुपैआ के मानहानि सेहो कयल गेलै हन। तऽ दोसर तरफ देखबै लगातार ई विवादसँ हमर माँ 3 दिनसँ नहि खाना खा रहल छै, नहि कोनो तरह के घर में उठे छै, काज करे छै और यह बीमार स्थिति में चलि एलै हन और ओ छैन धऽ लेलकै। अहाँ सब आदमी के पास एखन एलहुँ हन जे अहाँके जे पी भाई 5 साल के छलै तखने पिताजी एक्सपायर कऽ गेलै और भरि जीवन गरीबी में बितेलकै हन। लेकिन अहाँके बता दी जे हम दिलसँ अमीर छी, भले हम गरीब हैब। और एखन हमर माँ के जे छै से तबियत अपने सब देख सकै छियै खराब यऽ, तऽ हम अपने सब गोटे से एखन हाथ जोड़ि कऽ निहोरा करे के लेल हन जे हमर ई जीवन में पहिल बेर अहाँ सबसँ मदद मांगे के लेल एलहुँ हन जे हमरा अहाँ सब आब आर्थिक सहयोग करू। हमरा जे अहाँके हुए 100 रुपया, 200 रुपया, 500, 1000, 5000, 10,000 या 1 रुपया अहाँके यदि सामर्थ्य हुए तऽ 1 रुपया हमर पे फोन नंबर यऽ 80 51 630 357 जे डिस्प्ले पर देखा रहल यऽ। अपने तमाम मिथिलांचल वासी से चाहब जे हमरा अहाँ सब मदद करू, आर्थिक सहयोग करू, ताकि हम प्रणव झा के मुंह तोड़ जवाब दऽ पाइए और हम हुनका संगे केसो लड़ पाइए और हुनका जेनाहिते हम सोशल मीडिया पर ऑनलाइन हुनका ऑफलाइन परास्त कऽ देलियै तेनाहिते हुनका हम न्यायालयसँ सेहो परास्त कऽ देबै। तऽ अपने सब गोटा के हम हाथ जोड़ि कऽ निहोरा करै छी जे आइ अहाँके जे पी भाई संकट में यऽ, अहाँ देखने हेबै विवाद भटगामा सँ शुरू भेलै, भटगामा के आब कोनो चर्चा नहि छै, लेकिन जयप्रकाश एखनो ओहि लऽ कऽ विवाद में घसटा रहल छै। तऽ हम तमाम मिथिलांचल वासी सँ चाहब जे हम अपना जीवन में हमर पितोजी मरि गेल तऽ 1 रुपैआ अहाँ सबसँ आइ तक नहि मंगलहुँ हन, आइ हम अहाँ सबसँ मुँह खोलि कऽ मांगि रहल छी, आब हमरा मदद करू, हमरा आर्थिक सहयोग करू, ताकि लीगल नोटिस के हम जवाब दऽ पाइए और प्रणव झा सनक पहलवानसँ हम सामने से लड़ि पाइए, कियाकि हम पहलवान नहि छियै और ओ हमरा फॉलोअर्स के गारि दै छै। ओ हमरा 13,000 फॉलोअर्स के लीगल नोटिस भेजलकै हन। तऽ अपने तमाम जे हमर फॉलोअर्स भाई छी, जे हमर वीडियो देखे छी और जे हमर दुश्मन छी, तिनको से कहऽ चाहब यदि आगू अहाँ जे पी भाई के मार्केट में देखऽ चाहे छी तऽ एखन हमरा आर्थिक सहयोग के जरूरी यऽ और हम आर्थिक सहयोग अहाँ सबसँ मांगि रहल छी, हमरा आर्थिक सहयोग करे ताकि हम लीगल नोटिस के जवाबो देबै, हम कोर्ट में सेहो जवाब देबै, कोर्ट में सेहो प्रणव झा से लड़बै और प्रणव झा के कारण हमरा जे मानहानि भेल हन ओहि के लेल हम 50 लाख रुपया के प्रणव झा पर मानहानि के मुकदमा हम सेहो करब, कियाकि पहिले वएह हमरा माँ के लाइव में नाम लेलक तहन ओकर माय के हम घसीट लिए। हमरा माँ के ओ नाम नहीं लेने रहता तो हम नहीं घसीटतिए। तें अपने सब आशीर्वाद दिअ ताकि हम जे छै से केसो लड़ि पाबी और अपन माँ के सेहो देखी, इलाज करबा पाबी। बहुत संकट में छी, आब हमरा कहू एगो माय पाललक, ओहो यदि नहीं रहत, एहि विवाद के कारण चलि जायत तऽ हमरा के देखत, हमरा के मदद करत? अहाँ सब दर्शक हमर भगवान छी, अहाँ फॉलोअर्स हमर भगवान छी। अहाँ सब यदि 1-1 रुपैआ हमरा देब तऽ हमरा 13,000 फॉलोअर्स यऽ, हमरा 13,000 रुपैआ भऽ जायत आ हम एहि पहलवान सँ प्रणव सँ मुकाबला कऽ पायब। तें अपने सब जल्दी जल्दी जे हुए अहाँके जे डिस्प्ले पर पे फोन नंबर देखाई दैया ओहि पर जल्दी से जल्दी हमरा पे फोन करू, हमरा मदद करू ताकि हम लीगल नोटिस के जवाब के संगे हम अपन माँ के सेहो इलाज करबा पायब। और हम पूरा मजबूती के साथ, भले हम पातर दुब्बर छी, हम पहलमान नहीं छी, लेकिन हम पहलमान से एहि मिथिला में मुकाबला करब आ पूरा मिथिलांचल वासी के ई जे छै विवाद में हम जीत के देखायब, ताकि मिथिला के लोग के सेहो घमंड हैत जे ट्रेंडिंग स्टार जे जयप्रकाश जे कहै छै ओ कऽ के देखा दै छै आ प्रणव के पहलमान के केसो में परास्त कऽ देलकै जयप्रकाश। तैं चाहब अपने सब हमरा आशीर्वाद दिअ आ जल्दी जल्दी हमरा पे फोन कऽ कऽ हमरा सहयोग करू। बहुत बहुत धन्यवाद।